छोटू कतऽ चलि गेलै जाने के नया नया अयली है तऽ घर अंगना में निमन लगे अकेले हाये लागी नया बाहरिए ले छी कथी कर। हे बलुआ वाली दीदी, अंगना घर बहारै छ। तो कथी करू अकेले? है कनी बैठ नहीं छो छोटू सब? नहीं है बस। है बैठ ना भुइया में कोन। अब इते तो बाहर ली कथी है ये से कहलियो ग। हाँ। जे भरखरे तोहर बियाह भेलो ग त बरसात पबनी नहीं करबा? बरसात? हाँ हाँ, हे बर के पूजा। ए हाँ दीदी, केना करे छै हमरा सेहो न पता है कथी सब लगे ओइ में से। दुर्जा, तोरा गांव में कोनो मौगी नहीं बरसात करी छो की एना पूछै छ? नहीं दीदी, ओहन बात नहीं करी ही की, लेकिन हम नहीं जाइ छी दोसर के घर अंगना देखे ला। है सुन, हम कहै छ, हम सिखा दै छियो। कहू ना। एहि टोला में सब मौगी जते बरसात पबनी करा तहु चलिया तोरो सिखा देब। अहाँ करै छी कि ना? गे माय गे, गे जही साल बियाह क के एली वही साल हम उठा लेली बरसात। तब तो हमरो वही साल करे के चाही। त ना घर वाला के उम्र ज्यादा हो तो आय। हाँ, से बात तो सुनले छली कुमारे में हम। हाँ तो सुन, कुछो नहीं एमे खर्चा बर्चा है, खर्चा बर्चा लगे नहीं टेंशन कर। कहू ना, हम अपना छोटुआ से किना के लाबे सबे। कथी चाही खर्चा बर्चा? हाँ। इहे 7-8 हजार वाला साड़ी किन ली है। हाँ। 10-15 किस्म के जे फल फूल रहे है, तेना केरा समतोला जई आइटम के फल फूल है। हाँ, हाँ। वो आइटम के फल फूल धली है। औकरी जानी छो? नहीं दीदी। है, बादाम के फूल वाला ध दी हो। ए हाँ, बादाम जाने छी। हाँ, हे एते बड़ के चंगेरी रहे है लाल रंग के। हाँ। वो लली है, बेना लली है, आ जते जे मेकअप में के मुंह में रहे छ सब मुंह में रंग ली है। कमाई कमाई। आ सेम टू जेना बुझा ना जेना बियाह करब छ जई रात में जते सजल रहे छ तेहने सजी ही बहु दिन कनिया बहुरिया। लतियो टिका पहनबै? त नहीं सब चीज। तोरा त बियाह में एते गरगना होतो, गरगना पेर लिया। हे मंगलसूत्र न है बना देले, कहै सोने न बोलू पुगले। दूर जा। आइ हे घर वाला के उहे निशानी होई मंगलसूत्र आ उहे ने बनबैला छ त बनबा ला। होतै। 2 दिन 3 दिन अखनो बाकी बरसात के पूजा के। अबै छै ना आइ त कहै छी हम सब चीज हमरा आन के देबे लागी। हे ठीके है, हम सब चीज त कहि देलियो। हाँ। आ तू करबा ना, बाजी टेकबा ना त छोटू हाथे समाज पठा दे त हम अइबो तोरा घरे। हाँ, आ दीदी, देख देबो होतै। कोन समाज ये छौ। हम करबे करब त हम कहै छी ना। करिहे? हाँ, हम करबे करब। जे गांव के सब आदमी करिया, तू अकेले नहीं करबा, भरखर के कनिया बहुरिया छ। करबे करब। बतेला कहि दिहा। आई देखी ना, आबे दे आई छोटुआ के। देखी तो सब लोग बरसात करिया, हम नहीं करबे, हमहू करबे, सब चीज किनबे, केना न किन के आन के दे घर वाली छी मंगनी के। हाँ, आब बुझाइए प्याज भेल अब। सर भेल तो भेल है, अब सड़ल निकलिए कि सौंसे निकलिए, आ नहीं होती तो सार के यही के उखाड़ के साँझ में बाजार में चले बेचे। हाँ, आप बुझाए तो है, गोलका गोलका। हाँ, सब में भेल अब प्याज। छोटू। एने, हाँ, ठीक। ओ छोटू। हाँ, भैया। ओ ये आ ये। ए, याद है ना खेते में? रे। हाँ। एक बात कहियो। का ना? पहले तोरा देखित रहली हुआ। हाँ। आब देखी छियो। जहिया से बियाह भेलु तहिया से तू कमाई कमाई करै छै की बात? ओ भैया, आ नहीं जे कमाबै त केकरा केकरा हम जबे खियाबे, कनिया जेला चुगली खोतै। अरे तो ओते काम धंधा करते बट। अरे तो देखै छी एक त बंटा छिते छ आरो तोहर खियाल जाइ छ दिन दिन। हां भैया, तू बाते न बुझ छ। ओकरा कमा के जे देबै आ तब ना हमरा खिया दे तक 2 इंच लंबा होबै। तोरो बात सुन के ना हमरा हंसी लगैया। रे तू ही छले है कि हमरा सबके आगा पाछा करी चले, चला न भैया ये घूमे, चला न भैया चौक पर, आ आज तू एते बुधियारी वाला बात बजै छे। अरे छोटू, घरवाली मानी हो कि ना मानी हो कि खाली खाही पी पर ध्यान दै छी? ए माने है कि मानी हो? हाँ। अच्छा छोड़, कथी कहै छै, समय भ गेलै, चल चौक पर चलबे। हाँ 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 हाँ। कत बजे? भ गेलै 5:30 5:45। ए नहीं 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 भैया, जा तू सब चल हमरे तरफ से चलता है। ए हम छोड़ देले छियो। देखिए होते मात्र चेंज भ गेलै छौड़ा। अरे नहीं कहब तू कानो कान न तोरा घरवाली के पता चल। चल कुल्ला कर लिया। नहीं नहीं जा भैया, हम बहुत काम होबा। ए अमर चल। सब कहै बुझ गेली। हां घरवाली के आगा पाछा करे वाला ही भऽ गेलै। ओ कनि एते तऽ बियाह शादीमे खर्चा भेलियै, आँय कनिका ढोआ तऽ खर्चा नहि भेलियै। आ अभी तोहर समय तऽ नहि बीत गेलो हँ, एहि साल अयबे कैला हा, एम की छोड़ि दा आ पर साल से करा। नहीं बाबू, हम करबै तऽ करबै तऽ करबै। सब गोरा करै छै, के न करै छै? जाओ तऽ देखू तऽ कोन घर छूटल है, बूढ़ से लेके जुआन तक ला सब कनिया बुढ़िया करिया, हमही एगो बाकी रहो एहि टोला में। सबके जे तू बात करै छा तो लोग तऽ पुरान है, आँय आ तू तऽ नये छा। नहीं तोरा करही के इच्छा ह तो एहि बारी फूल पान लऽ के कला। जाओ बाबू, हम नहीं कुछ जाने छी, हम करबै आ वो 8000 वाला साड़ी पहन के करबै आ सब गाना गुड़िया पहन के सब ओए रहते सजल आ हम रह भिखरनी जैसा बनल। ओ कनिया, तू बरसाइत पबनी करऽ चाहै छा कि एहि घर में समस्या के वर्षा बरसाबऽ चाहै छह? आँय हम कुछो नहीं जानै छियो, आबऽ दहो छाड़ा के, अपन जे मन से ओकरे कहियो। ठीक है, जब हमर घरे वाला गार्जियन है ना तो हम ओकरे कहबे आबे दो। सार के को प्याज में कीड़ा नहीं लागल या आइए बैठल छ। हाँ कहलिए कथी, हमर बात सुनू पहले। कथी बोला से, कथी बोला बाबू? रे बौआ, तोहर कनिया कहै छौ बरसाइत पबनी करबै आ हम तोरा से पूछी छियौ 8000 के साड़ी कोनो जरूरी है? ऐ आ गहना जेवर कहता घर में एक तऽ खर्चा भेली तोरा बियाह में, कनिका ढोआ खर्च भेली है। आइए सब कनिया बहुरिया रहतै 10-10 हजार वाला साड़ी पहनले, नथिया टीका सब गहना सब झमकैले आ हम 8000 वाला नहीं पहनू। आय नोए में सब इच्छा मार देलक हमर। नहीं नहीं मौगी, तोरा एक बात कहै छु हम, गहना गुड़िया से 10-10 हजार वाला साड़िये से बरसात पबनी हो जाए। जे लोग के मन में श्रद्धा रहे तो लोग 2 रुपया वाला 500 वाला कपड़ा किन के साड़ी पहन के कह लिए। एकदम एकदम। नहीं कहली किन कि नहीं? देबै तऽ? एकदम। नहीं किन देबै? ना। नहीं किन देबै? नहीं किन देबौ। देखी अब हम कोनो काम धंधा केना करै छी। देखी तऽ ओए उछानरपुर वाली दीदी है तकरा 10,000 के साड़ी पूरा गहना जेवर सब ओकर घर वाला किन देलकिया आ नए से अली तऽ बियाह कऽ के अली तहिए से बरसाइत करी। अब हम घर में आटा बजर गिरा देबै, कोनो काम नहि करबै। देख लही, देख लही, देखली ही घर में। ऐ देखी उछानरपुर वाली के केना केलकी है। अच्छा, केकरो ठीक। घर, केकरो घर बिगाड़े चाही? नहीं नहीं ठीक है बाबू, तू चिंता नहीं कर, हम अभिये जाके असगरवा बियाह के आ ओकरा बहू के कहै छियौ। कहता एहनो कहूँ भेलैया। ये ई चुनरी ना 1000 में देलकै, कहाँ दून बाजार में ई चुनरी भेटै ना। ये देखियो ना, देखियो कैला का अरे बाजी ना बरसात में हमरा बुझाय चौक पर सबसे नंबर 1 में हम ही रहबे। एक बात कहू, आय अहाँ श्रद्धा से बरसाइत पबनी करै छियै कि शौक से बरसाइत पबनी करै छियै? आइए बिना श्रद्धा से के पबनी तिहार करी है आ रही गेलै गहना गुड़िया के बात त ए सज बज के नहीं पबनी तिहार करू मौगी छी त ओने भिखारनी बन के चल जाओ पूजा पाठ कर। हाँ हाँ बुझलियै, बड़ा श्रद्धा से आब भिखारनी से जगह जाइ छी। हम अहाँके पूछै छी जकरा जतबे रहै छी ओतबे से न करै छै, तऽ कोन जरूरी अहाँके एते एते रुपैआ के सामान सब लेबे के? आय एते रुपैआ में कते काम होती घर के से जानै छी कि ना? लोको के तो बुझे पड़ली ना जे उछानरपुर वाली ला कते घर गहना है। हाँ हाँ आ लगी बड़ गहना अब। अब भैया एक बात सुन ले। अरे बा। आ समझा दे भौजी के। कथी बात? जे घरे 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 ढिंढोरा पीटत रहियो 10,000 के साड़ी त गहना गुड़िया तब बोलू बरसात पबनी करू। आइयो एगो बात सुना तो भैया, पबनी तिहार शारदा से होए कि गहना गुड़िया से होए आ 10-10 हजार वाला साड़ी से होए? हमरा घरे वाला कहे गेल। कौन खराब बात कहली है? बहुला रत घर गहना तब ना लोग कहते जे हाँ छोटी के बहुला ई है ऊ है। चुप मारो ये के झापर की ना और उल्टे सिखा बरा के सब चीज चढ़ा बरा के या ओकरे तू कह छी गहना पहन के तब छोटी के बहु ना, छोटी के बहु ना जानते कह दोसर के बहु यही पे करी से है त अपने जे नहीं तेने दोसरों के कन्या बहुरिया के बनाबै छी ओना। आ सुनू ना, अहाँ लगिन हबो ने त यहाँ पेड़ के जे करू हमरा घरे जाए तो बात ठीक न हो समझा ए ए छोटू सुन ना, कथी? हमहू मर्दाबे छियै, देखै छियै एहि बेर से एकर पबनी केना भऽ जाइ छै। हाँ। सार हम रहबे ने करबै। हाँ त हाट लिया। आब तू देखै छौ तोरा कोन पबनी करै छै, हम बुझ गेलियै। तू श्रद्धा से नहीं, अब तू शौक से पहने ओढ़े के लागी खाए पिए के लागी तू पबनी करै छै। आये कथी कहि देली गे ओकर परिस्थिति केहन खराब है आ सिखा पढ़ा के तू कथी कथी छी अकेले हमरे लग और गाना है से गाम वाले के पुतौ लेल के 10,000। गाम वाली के पुतौ केहन से ना जान तोरो से बेसी नंगटी नहीं वो। तो सब तो घर गाना। आब तो देखी छी तू केना कर लै छै अथी देखी बरसा ना हाँ तो केना देखी ना। करै